गाय मीरा दाइ, हँ। ओ जे बजै छलखुन हँ, हँ, से कनि कहिन तऽ डागडर आ अथी सब वाला। ओ डागडर इंजरी वाला। हँ, कनि कहि। हँ, एना कऽ कहितथुन जे केओ जहन दू चारि गोटा बुढ़ सुढ़ एकठाम जमा हेतथुन, तखन कहितथुन, एहि गाममे बड्ड ओहसर सब छै, एते कोनो गाममे नहि देखै छियै। मतलब बेटी पुतोहके सुना कऽ हमरा सबके बड्ड ओहसर सब छै, इंजरी, डागडर, कलस्टर, माहटर, फुलफेसर, सबटा ओहसर सब छै। एहि पर हमसब मारितियौ तोर पर तोर घर। जे देखियौ जे कतेक सुन्दरसँ ई सब सबटा के कहै छथिन। मतलब इंजीनियर के कहितथिन इंजरी, प्रोफेसर के कहितथिन। हमरा तऽ कलस्टर बड़ नीक लागल। आ कलेक्टरो छै ने सासुर छथिन ने। छलखिन तोरा तऽ से कहितथिन जे हम जे जेठका बेटाके बियाह केलियै तऽ ओ कलस्टरके माँ एलखिन बहिन दाइ, तऽ कहलखिन जे सब चीज तऽ बड्ड बढ़िआँ बड़ सुन्दर दै छियै, बड़ सुन्दर, हमरा एक रत्ती लोटा थारी जे यऽ से नहि पसन्द भेल, एकरा बदलि दियौ। हम तुरन्त बदलि देलियै। वएह कलस्टरेके जे माँ कहलखिन बहिन दाइ, तऽ बदलि देलियै। आओर कहलखिन जे कनिआँके बैगमे एगो चानीके से एकटा रुपैआ दऽ दियौ, तऽ हम से तुरन्त दऽ देलियै। आ एहिपर जहाँ कि कलस्टर के, तऽ हमसब हँसत हँसत अपना सबके पेट फुलि जैतऽ। हँसै वाला बाते छै। हँ, आ जेनाकि अथी दवाइ दारूके गप हेतौ, हँ, ब्लड प्रेशर आइ काल्हि ककरा नहि होइ छै, हमरो सबके दवाइए खाय पड़ै छै, ततेक ब्लड प्रेशर से बढ़ि गेल हन से सब दिनके दवाइ खाय पड़ैया। तऽ मतलब सुनैमे बड्ड नीक लगितौ कि जे हँ, कतेक सुन्दर ई सब कहै छै। इएह सब एकटा अपना सबके मिथिला मैथिलीके जे छै साहस पढ़ैत हँ, चल बाजि तऽ लै छलखिन ने। हँ, से अपन बड्ड नीक चारि गोटा जे हुनका सबके बिल्कुल हँसी नहि लगितौ। नहि नहि। अपनामे एक दोसर के सब, हँ यै, कनि से हमहूँ आइ डॉक्टर लग गेल छलहुँ हँ, डॉक्टर एना कहलक, डॉक्टर ओना कहलक। मतलब एगो लगतौ कि जे लोकके आदते नहि भऽ जाय नवको पीढ़ीके सुनि सुनि कऽ। तऽ एहि सब तरहके बड्ड नीक लागै छै।